नमस्ते प्रणाम, अहाँ सबके स्वागत है हमर चैनल मिथिला बॉय कश्यप में। तो आइ सोचलहुँ जे हम अपन फोटो शूट के नज़ारा किछु अहाँ सबके देखाबी। हम अपने शूट नहीं, अपन फ्रेंड सबके साथे, जे कि आइ चलि कऽ अहाँ सबके देखाबै छी। तऽ आबै छी रेडी भऽ कऽ, आबि गेलहुँ रेडी भऽ कऽ। तऽ आइ अहाँ सबके फोटो शूटके नजारा हम अपन देखायब। अपने फेर कहि रहल छी, अपन फ्रेंड सबके साथे वाला नजारा एकदम चिल विधि व्यवस्था वाला देखायब। तऽ चलू देखब। और एगो बात, अगर अहाँ सब हमर चैनल पर नया आयल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक कमेंट शेयर करू। चलू देखाबै छी हम अपन सबके फोटो शूटके नजारा। ई देख लियौ, हमर भाई पिस्टन देने छथि हाथमे और एकदम एतऽ मचा रहल छी हमसब एकदम पूरा हार्डमे। और देख लियौ, ई भाई पूरा टुल्ल छथि, टुल्ल भऽ कऽ एकदम देख लियौ हिनकर नजारा देख सकै छियै। आ हैया हिनका देखियौ, ई भगवा सूट भऽ रहल छै, भगवा सूट सब चीज देखियौ हिनका, पूरा हार्ड वाला छै सीन। एतऽ देख सकै छियै हमसब केना केना शूट करै छियै फोटो। एतऽ पर अहाँके बुलेट यऽ और ई गाड़ी यऽ जी डी बुलेट, सब गाड़ी यऽ। एतऽ पर सब आदमी एकदम बढ़िआँसँ एतऽ शूटिंग कऽ रहल छी फोटोके। और हमसब इंस्टाग्राम पर बढ़िआँ बढ़िआँ फोटो रील्स शेयर करैत रहै छी। तऽ हैया देख सकै छियै, हैया रवि भाई छथि, रवि भाई हैया। बाप रे, हॉकी लोग यौ भाई, ककरो मारि नहि देबै यौ, ककरो मारि नहि देबै। और हैया देखियौ पिस्टल, ए भऽ गेलै यौ, हार्ड भऽ जेतै पूरा। आ देखियौ हैया केना केना शूट भऽ रहल छै हमर सबके, देख सकै छियै। काल्हि रामनवमी छी, तऽ रामनवमी के शुभ अवसर पर हम सब से शूट कऽ रहल छी टाइट वाला हार्ड वाला। जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, श्री राम। तऽ ई हैया हमर भाई छथि गोलू भाई। गोलू बोल दीजिए कुछ कुछ हम लोगों के लिए। इधर देखो भाई, इधर देखो, इधर है कैमरा, पब्लिक इधर देखेगा, इधर देखो। देख तो रहे भाई, लाइक हाँ। मारो भाई को मेरा, सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। जय श्री राम, जय जय श्री राम। तऽ देखै छियै एगो मित्र हमर आ रहिया एतऽ प्रस्तुत भऽ गेला हन, जिनकर नाम आशीष छनि। आशीष जी किछु किछु कहि दियौ ब्लॉग पर, कहियो कहियो कहियो, एना मुस्कुराइयो ने, किछु किछु कहिए दियौ, कह दियौ लाइक कमेंट शेयर करें एकदम जोरदार से, भाई का चैनल है। लाइक कमेंट शेयर करियो, जयशंकर भाई के चैनल छै, एकदम कीप सपोर्ट, कीप सपोर्ट। देख लियौ शूट के नजारा, केना केना शूट भऽ रहल छै, के छथि एतऽ पर, भाई सब सब एकदम प्रेजेंट छथि। एतऽ शूट भऽ रहल छै, एकदम टाइट विधि व्यवस्था में शूट भऽ रहल छै, देख सकै छियै एतऽ पर। एना हॉकी नहि देखैयौ, ए देख लियौ पिस्टल सेहो छै एतऽ, सारा सिस्टम में छै एतऽ। सब गाड़ी सब देख लियौ पूरा, 2 3 3 4 4 गो गाड़ी है। पहिला नंबर पर तऽ हैया बुलेट, जे कि एजेंसी से निकलि कऽ एबे कयल हन। और रवि भाई एहि पर देख रहल छियै शूट करवा रहल छथि। और हैया ई भाई छथि जे कि फोटो क्लिक करै छथि। किछु कहियौ अहाँ? कहै छी, किछु कहियौ ने, किछु कहि दियौ। नहि नहि, किछु कहि दियौ। हैया इएह कैमरा छी, एहि कैमरा से हमसब शूट कऽ रहल छी, डी एस एल आर। खस्सी बकरी सेहो देखा दीजिए बनते आई। आ देखे रहल छी, आब की कहूँ अहाँ सबके। जय श्री राम, जय जय श्री राम। निकल रहे हैं घर की ओर, जय श्री राम। चैनल पे ओके लाइक कमेंट शेयर कीजिए आप लोग। जय जय श्री जयशंकर राम। भाई को फेमस कर दीजिए।